जीवन पूर्ण होबाक लक्षण ई छै जे पुनः आब ओ जीवन नहि प्राप्त करतै। जीवन प्राप्त होइ छै किया? वासनाके चलते। अच्छा। वासना जे छै ने से पुनः जीवन दै छै। अन्ते जा मति सा गति, अन्तमे जेहन मति बनलै पुनः ओहि गतिके ओ प्राप्त करतै। आ यदि मति निरपेक्ष भऽ गेल छै, सब तरहक वासनासँ रहित भऽ गेल छै, किछु इच्छा नहि छै, ओकर बुझू ओकर जीवन पूर्ण भऽ गेल छै। किछु इच्छा नहि मतलब निरपेक्ष भऽ गेलै, कामामे चलि गेलै से नहि, वासना रहित जे भऽ गेलै, भगवत कृपासँ भगवानमे मोन लागि गेलै, शरणापन्न भऽ गेलै बुद्धि, वासना रहित भऽ गेलै, कोनो इच्छा नहि छै, ओकर पुनर्जवन पुनर्जन्म जे छै से फेर नहि हेतै। तऽ ओ कतऽ जेथिन, बैकुण्ठ कि गोलोक धाम? धाम, ठाकुरजीके धाम, जेहन हुनकर उपासना छनि, जेहन जाहिठाम से जुड़ाव छनि, जाहि तरहक धारणा छै, तरह से गति हेतै। अन्ते जा मति सा गति, अंतिम जे तरहक मति हेतै, नारायणमे मति छै तऽ बैकुण्ठ हेतै, ठाकुरजीमे मति छै तऽ ओतऽ जेथिन, रामजीमे मति छै तऽ साकेत धाम जेथिन। लेकिन ई वासना जे छै पुनः जन्म दियबै छै। अच्छा। आब हिनका अहाँ देखियौ ने, हिनकर जे स्थिति छनि ने, कोनो इच्छा कोनो इच्छा नहि। हँ, 11 बजेमे बालभोग दियै तैयो धनसन, आ 7 बजे दऽ दियै तैयो धनसन। एखन पुछलखिन हेँ, कहले चोट लागि गेला से हॉस्पिटल जेबै ने? पुछलखिन कहिया चोट लगलै? आइ लगलै ये? ओ कहलै नहि, काल्हि लगलै। ओ कहलखिन हन हमरा दुखाइए, तऽ बुझलखिन ठीक। हम तऽ ओही बात पर कहलियै ने, हमरा से पूछै चोट कहिया लगलै, चोट तऽ अपने लोक बुझै छै ने।